हरे राती में हमरा दरदिया देला हरदिया लगेल ये नाना द एक नंबर के अहाँ खिलाड़ छी। दूर जा बाढ़ी न ढले हमरा मोच पर गेल त्या दुआरे हर दे लगल ये दा ये कुल्फी वाला। हाँ ये भौजी। हाँ कुल्फी वाला कुल्फी खेवा की केना दे छी जल्दी दियो ना। 10 10 रुपया। अरे कोई बात नहीं जल्दी से दियो किया कि बहुत गरम गरम मौसम छै त ठंडा ठंडा खाली खुआ देबै त नीक लागतै। अरे भौजी अखन त मेला में बाकिए छै खाय पिए के। अच्छा अखन स्टार्टे भेलै। सही बात खाइते खाइते ठंडाइते ठंडाइते जाय मजा लेते लेते कुल्फी के नहीं बुझा नीक से कनी बढ़िया से बना। हां टेस्टी है ना यो आइसक्रीम। अच्छा फिर अगर खराब रहते तो दोबारा फिर नहीं ले। हां देखियो ना खा के पहले। अच्छा पहले चेक क के देख ले। फर्स्ट क्लास है एकदम। करी नहीं त भैया ला के देते अपने खा लेते रास्ता में कहां। अहाँ के त पता है ना कि हमरा ठंडा ठंडा चीज के त नीक लगैत रहैया। हां ये भौजी हमरा सब पता है। हां ई लिए पैसा 70 30 1 सब भ गेल। हां हां भ गेल। चलू किया कि अखन मेला में खर्चा करे के बहुत बाकी छै। दुर्गा पूजा के मेला में खर्चा अहीं के करबाएब हम पाइ ताइ नहीं लके आयल छी। दाई कोई बात नहीं, हां जते खेब ओते हम खियाब। दाई कने एगो बात बताओ अहाँ के ज्यादा नीक सासुर में लगे है कि एतऽ नैहर में? ये भौजी की कहै छी सासुर में हमरा साफे नहीं नीक लागे है। जते लड़की नैहरा में ऐश मौज करे है तते सासुर में ससुर के सामने हमरा केना रहे के पड़े पता है? केना? एना क के रहे पड़े है। अगर एना नहीं रहबै त ससुर हमरा 10 टा गारि पड़तै। कहतै एहन छै ओहन छै। हां ये खराब खानदान के छै नीक खानदान के रहतै तब ना घूंघट करते रह। एक हाथ के घोकता नै छियै। ऐसा नीक त अहाँ के भैया या अहाँ के भैया के सामने में कुछो करै छै कुछो नहीं बोलै छथिन। हां हमर भैया बहुत अच्छा छथिन संस्कारी छथिन की बुझलियै? देखलियै एक बेर कहलियै हमरा मेला जाके कहता रोकल के कहियो कुछो कहलकै कुछो नहीं। जहाँ जाओ वहाँ अपन मर्जी से पार्लर जाके रह कतौ जाके रह कोनो मेला हो ठेला हो पाबनि हो तैयार हो अपना मर्जी से हम सब चल। तें ना हमहूँ आबि गेलियै नैहरे में कि भौजी के साथे जेना भौजी लहरिया लूटै हेतन ते हमहूँ लहरिया लूटब। लहर कहिए नहीं त सैयो के लली त नीक लगतै आरो नीक लगतै साला साला के बर हम बोसू बनेबतियै। अरे नहीं एले सेहे नीक भेलै भौजी। बहुत हमरा टेंशन रहै ओकरा आबै के। जा तू छतरपुर वाली है ये कौन है छियै ये? ये मेला ठेला के दिन में जो लोग जाए है मेला ठेला घूमे है अहाँ एला बैठ के सोहर गाबि रहल छी कान रहल छी की बात छै? मेला के भौजी ये मेला नहीं जइबै कानू नहीं त की करू बजर खसुआ मर्दाबा से 1000 रुपया मांगली त नहीं देलक मेला देखेला। बुझा ये केहन है भैया ये पैसा नहीं देलकै। आइया अहाँ कहियो त चौरा पट्टी वाली हमरा शौक नहीं मेला देखे के नहीं निक चूड़ी खरीद के आनि दैया मर्दाबा नहीं निक साड़ी खरीद के दैया। बुझियो ते बेचारी काने है बैस के भरि भरि दिन काम धंधा करै छी से नहीं होइया यहाँ आ तैयो 1 रुपया पैसा नहीं देत। यानी कि अहाँ के मन से पाबनि त्योहार में मेला ठेला में कंजूसी करे ना। कोनो पबनी त्योहार में जे एगो चूड़ी खरीद के ला दी चाहे 100 रुपया दीते जो मेला ठेला घूमि आइए भौजी से कहियो केना रहै छियै अहाँ? आँय हर चीज से बेचारी दुख काटे है। केना रहै छी दुख काटि के रहै छी नहीं दैया त की करू मरि जाओ करेजा नहीं फटैया हमरा। अहाँ के मेला घुमबा के या त जैती नहीं मेला देखेला सब जाए हमरा छाती फटैया जे हम अहाँ के अहाँ के घर वाला से पैसा चाहिए? हाँ पक्का तो जे हम कहबै से करबै? कथी को हम कहू ना। पक्का करबै ना? हाँ ये बाबा अहाँ के कान लो पहिले अहाँ के कान लो दे के दैया भौजी कथी कहै छियै ये? बुझलियै बहिन ये नीक काम अहाँ कहली हमरा। ठीक छै यहाँ ठीक त जाओ ठीक है। अरे भौजी कथी कहलियै कान में हमरो नहीं सुने देलियै अहाँ। अरे की कहलियै नहीं कहलियै से छोड़ू अब खाली आगे आगे देखियो की होइ छै की। तोरी बहिनी दुर्गा पूजा में पाइ नहीं देलियै से केना पैसा जा मुँह तू फुला के नहीं कोनो काम करे यार किछो मुँह तू फुला के सरिया के बैसल ये बाप रे बाप। ये दियो रे तोरा पानि दियो ये देखा देखा बाप रे बाप की भऽ गेलै से नहि कही की भऽ गेल ये देखा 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 बाप रे बाप ई तऽ हमरो चाहिए जमा करे एकरा हम मार देबौ। बाप रे बाप राजा भूत लागि गेलै भागै तऽ ओहि के बाप रे बाप देखा केना खेलै छै भूत के के छै ये हम चल की भेल सादा कर छै आय एक बेर तोरा पकड़ियो तऽ बाजत की होइला हमरा बाजि के की मिलल बेसी बोलबे बेसी बोलबे गर्दन काट देबे करो गर्दन कटा जेतै गर्दन कटा जेतै गदिया गदिया के खून करतै ये भौजी की भेलै की भेलै कहली कि या हो झुना रे बउआ भैया अथी रख ला कथी कहै कपड़ा एगो कपड़ा रखो रखो कपड़ा से काट ले तो ना खून कपड़ा उड़ा चल जतो करतै गदिया के मुरी मचाइ देबो मुरी जा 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 नहीं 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 जा हमरा तो ये की के लिए यहाँ के आना भेलै हमरा मेला में ने पाइ मंगल के 1000 रुपैया आ नहि देले तऽ गंदे से भूत फुले जाइ छै ये मुरी फूल नहीं छै त भूत लागल या अरे दुर्गा भूत लागल छै भूत लागल या बाप रे बाप अरे मरीच लागल या एकर हाथ तोड़ देबो तोड़ देबो तोड़ देबो तोड़ देबै ये कहे गर्दन काटि लेबै हाथ तोड़ देबै कपड़ा सही में राखू अगर दोसर के अंगना में खून तून चल जात त बुझियो अहाँ फांस में फंस जा बाप रे बाप बाग में चल जेबै अरे फांस में की अहाँ के जेल भऽ सकैया बाप रे बाप जेल में तोड़ देबै तोड़ देबै अरे तोड़ देबै तोड़ देबै जेल जेबै अहाँ के उम्र केत भऽ जायत आ जेल में जे जेबै त पुलिस भाई अहाँ के पुलिस भाई अहाँ के पुलिस मारती त हमरा सब के कस के लागल बाप रे बाप और ओहो से त की सुनै छै पुलिस बा सरिया धिब्बा क मन से सबके चुत्तर के दाग दै है बड़े तोरी के तोड़ के दाग दे हाँ आ ओतबे नहि बरफ पर सुता क आ दे लाठी तरवा में बाप रे बाप ए लाठी दे लाठी हाँ। बाप रे बाप कहै छी जल्दी से कोनो बाबा के मंगा क आ एकरा दरवाजा ठीक कर द नहीं नहीं जान ल लेता पाप बाबूजी कतौ ध्यान नहीं है कोन बाबा छै से हम जा अच्छा अहाँ कनिया के समय राखू ये अपन गर्दन नहीं काटे अगर गर्दन काट ले तो जेल भर जाएंगे हम हम कोनो बाबा के देखने आबै छी दाइ अहाँ हाथ रहू हम बाबा के देखने आबै छी ठीक छै देखने आबै छी बाबा के दैया दैया केना भौजी के भूत लागि गेलै हो भैया अरे कहिए के लागि गेलै दाइ गे कमाए के तऽ हमरा पास बहुते बढ़िया मौका आयल है एहिमे पैसा कौड़ी भऽ जेतै जेकि मेला ठेला देख लेब हम आँय आ कहि तऽ एलियै कि बाबा के लऽ कऽ आयब लेकिन कहाँ से हम बाबा के लऽ कऽ अबियै की करियै नहि कर हाँ गे दाइ गे एगो लड़की को दिखा तो ऐसा लगा जैसा रोड छाप है जैसा घोड़ा घास है जैसा रोड छाप है जैसा यो बौआ आई तोरी बहिनी भाई गोबरो पर गिरा दै त्या जा के छियै यो चुनल बौआ अहाँ छियै हम छियै चारा पट्टी वाली ओ चारा पाठी वाली भौजी हाँ के बात की काम करै छियै यौ आँय की काम करब आँय देखबे करै छी बेरोजगार जकाँ एकदम बैठल रहै छी बड़ा टेंशन में रहै छी की कहू मेला ठेला के दिन में मेला ठेला घूमतो फिरतो खैतो पीतो मौज उड़ैतो लेकिन देखै छियै अकेले बैठल छी बाप के अलुआ जब मेला घूमै लए एगो कहावत में नहीं छै पानि कौड़ी आ उतान हो के छौड़ी से वाला हाँ, पानि हाँ, हाँ, छौड़ी नहीं छौड़ा छी कहली एगो काम करबै अगर एगो काम हमर कऽ देब ने हाँ। तऽ अहाँके पैसा भऽ जायत मेला देखै ला अहाँके हम एगो काम कऽ देब तऽ हमरा हाँ। पैसा भऽ जेतै मेला देखै लए हाँ अरे कोन एहन काम है कहू ना हम करे ला तैयार छी बात ई कहू, छै। बाड़ी अहाँके तमबाबै के या हम टाइम देबै आ नहि तऽ कहू तऽ ट्रैक्टर पर गोबर लोड करबाबै के अरे या। ओ सब काज नहीं छै पहले सुन त लिअ हमर बात आँय अहाँके बाबा बनबाके यऽ बाबा बनबाके या हाँ आ बाबा बन कऽ हमर सहेली के झरवा के यऽ भूत अरे भाई बाबा बन के हम अहाँके सहेली के भूत झाड़ब जी हाँ ये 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 केहन बात बाजै छी एक आम आदमी के आँय बाबा बना देबै आ ओकरा कहबै भूत झाड़े लए झाड़ल अरे। हेतै आ ये ओहिके लिए अहाँके मंत्रो चाही ना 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 कियाकि भूत तो झूठे के छै झूठे के छै हाँ आरो बात ई है ना कि हमर सहेली के घर वाला हाँ। बड कंजूस मखीचूस बुझियो दशहरा के मेला छै केने जाय मेला ठेला घुमै ला आ से ओहि बेचारी केने एकटा साड़ी किन देने चूड़ी किन देने पैसा दल के मेला देखै ला अरे तऽ तैला बुझै छियै कनि नाटक केने छै भूत के कि हमरा भूत धऽ लेला हम यहाँ के प्लानिंग के लिए पूरा से बात छै। आ अगर अहाँ डुप्लीकेट बाबा बन के जाके भूत के झाड़ि देबै हाँ आ ओकरा से 5000 रुपया ठकि लेबै तऽ ओहिमे से हम 1000 अहूँ के देब 1000 हाँ है 1000 हाँ अरे वाह वाह भौजी, अरे 1000 के लेल तो हम किछु भी करे ला तैयार भ जाइ छियै। कन तक नहीं बाबा ले हो, हमरा बाबा के तक खून पी जेतै। भैया शांत रहो ना, नहीं खून पीतै, कान में पानी चढ़ा दियौ। आ ना बुझै छै खून केना ने पीतै, जब तक लेट होइ छै तब तक। अच्छा आबे तो आबियो। धर्म की जय। पीने के बाबा खून पीने जाइ छै। हे हे, केना नहीं खून पीतो? हे बौआ, ये के छियै यौ अपने? हे। आसन डोलै छै। हे देवी माई के साक्षात आसन दे रहल छौ। हाँ, जय हो देवी माई। हे तोरा सबके पता नहीं छौ, हे दशहरा में हे 10 द्वार खुलल रहै छै। हे बौआ, घर से बाहर ही निकालक हो, एकरा चपेट में लेके प्रयास करै छौ। हे बौआ, एकरा तऽ जान से मारि के लऽ जेतौ। हे बौआ, हम कहै छी की बाबा बाजै छी? कुछो करियो नाही ना करबै। हे एहि मौगी के सैह के छौ। हे हम जे बाबा हे कपड़ पर आज के तू देवी के भगवे ला चाहै छी रे? मारते मारते सोजा हम आज खरियान कर देबो। बौ के कतौ किया भागल देखी, कतौ जाय किया नहीं? चल के मेला जाब, पाइ दे देले तबे जाब लगे। है तऽ उएह दुआरे तऽ उ अथी केने होइ, परेशान करै छै। आँय है दशहरा के समय छै, है अपन देवी खोजि रहल छै, है ओहो चाहै छै मेला ठेला घूमी। आय आ तू देवी के तू मेला ठेला घुमै ला तू मना करै छी। है बौआ, है जल्दी सन 5000 रुपैआ दीही। है बौआ, तब ने जाके देवी खुश रहतो। सुना रे बौआ, अगर घरवाली के जान बचबो चाहे छी तो जल्दी से 5000 रुपया निकाल के दियौ बाबा के, तब जान बचा देत, बुझलियै? की नहीं तऽ जल्दी? एहिसँ परे तऽ अहाँके कन्यो के खून कऽ देत, अहूँ के खून कऽ देत। तब तऽ घर बर्बादे भऽ जेतै। वएह तऽ। ठीक है, हम दऽ दै छियै। दियौ, जल्दी से लाउ, पूछत। हे हे, नहीं कुछ तो हे दादा हम रहबो। हे तब तक तास के किछु नहीं देबो। हे बौआ, हे साक्षात देवी के छी। हे चल कूद ना भाई, कूद ना। एहिमे कथी एहिमे खदिया नहि खुनै छै, एखन खदिया नहि खुनै के छै। खदिया नहि। इएह मे हम पाइ राखै छियै। पाइ? हँ। एहिमे? इएह तोर मे राखै छियै गाड़ि के। केताय केताय हौ भगवान, हौ भगवान। आइयो अहाँ के सब कहे झुनलाल बा बुढ़बा के, बुढ़बा के, यहाँ तो सबसे चतुर निकलिए गांव में। कह चोर जे चोरी कर आय तो आय तो भर गांव के चोरी कर लेते, लेकिन अहाँ के घर में ओकरा कुछो नहीं मिलते। इएह सब कियाकि अहाँ दुआरे तो सबटा तो खून कर रखे छी धरती तर में। इएह दुआरे कनिया राखै छै एहिमे। बाप रे बाप। अच्छा दियौ बाबा के पैसा दियौ। आ बौआ, ऐ ऐ हे हे एकरा उठा, हे एकरा टिकी काट के, हे बैगन बाड़ी में गाड़ी पड़तो। हे बौआ न चल। अच्छा ठीक छै, ठीक छै। हे कर कवा नहीं त तू कत जाय छी, तू कत जाय छी, तू जब त फेर भरक जाय आ फेर दोबारा फेर ई की परेशान। बाबा बाजै छियै? हमर बाबू के तऽ नहि जेबै। नहीं, तोरा जाय के कोई जरूरत नहीं छौ। ए मर्दाबा के देखे ने चाहे छै, ए मर्दाबा के चाहे छै दूरी रही राखी। तऽ बाबा ओकरा बाबा विश्वास केना रहत बाबा? ए बौआ, ए ओम्हर से तोरा ठीक भ गई। तू कनिया तू घबराई कत छा ना? एम्हर चल, चलो एक मिनट, एम्हर चल। जा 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 जा, अहाँ कनि भेल रहू, भेल रहू, भेल रहू। अच्छा ठीक छै, ठीक। आ आ बाबा, आओ आओ, आ काटि दियौ, केश काटि भगत जी आइयो। केश आइयो। काटि के काटि दियौ। आओ आओ, कतैया कतैया याई भऽ गेलै, आब काम तऽ भऽ गेलै। हाँ ये बाप रे। आई आई फिर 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 देखियो भौजी, हे हे देखियो, ओना नहीं करियो, कथी? ओना हम नहीं करियो। अच्छा दै छी अहाँ सबके पैसा। बात- अहाँके 500 रुपैआ। हे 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 500 से 500 पर बात भेल चल, 1000 पर बात भेल चल। 1000 लिया और कुछो? जा आ हमरा सबके अरे ओकरा दऽ ई दियौ, लिअ। 50 गो रुपैआ दऽ दियौ। ए नहीं नहीं, बाप रे, गेली हन बजेली हन, हाथ दर्द करे हगन, गला दर्द करे हगन। ई लिअ अहाँ 500, आ एकरा 500, रुको, 500 एकरा भऽ गेलै, 2000 भेल आब। आ भऽ गेलै, ई लिअ 3000 में 1000 अहाँ, बुझलियै? 1000 अहाँ आ ई लिअ 1000 अहाँ। आ ये ई की कहलियै अहाँ? ये घर वाला हमर, पैसा हमर, नाटक कैली हम आ हम 1000 अहाँ 2000 रुपया लेबै? तऽ की आँय, हमरे चलते से अहाँके ओहो 1000 भेल। अगर हम नहि बतैती आइडिया तऽ अहाँके 1000 रुपया होइत? ये आँय, बहिन। तऽ एते मेहनत, एते ताम झाम हमरा करऽ पड़ल, बाबा के बजा के लाउ, ई करू उ करू, ताहि दुआरे हम 2000 अहाँ 1000, बुझलियै? ये बहिन, 500 आरो दे दूना। ना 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 ना, अच्छा ठीक छै, लिअ अहूँके 500। 1500, हमरो 1500, ठीक? हाँ कोई बात नहीं, लो अहीं खुश रहू। अरे तेरी सब चीज के नाटक सब पाए। ए बाबा, ए छोड़ बाऊ, नहीं सब चीज नाटक के ना निकाल दे बेल मुगिया जब आज पाई बात चले हमरा से चाली खेल के आता पाई के लगे। हाँ तऽ कथी करू? आ पैसा नहीं देबै, मेला ठेला देखला तऽ की करू? तो ले ले ना बाप का, ले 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 सब। बाप का ले ले ले। हां ले ले ना, सब बात पता चल कते हिसाब हेलो तोरा घर के तू बर्बाद कऽ दे। हाँ हम बर्बाद कर दिले, भरि दिन हम करनी लेकिन काम धंधा करै छी आ कथी कर चाहे? एगो चूड़ी लहठी नीक खरीद के दै छी, एगो कपड़ा नीक खरीद के दै छी, इहो नाटक नहीं कर देता। ये 1500 रुपया हमरा नहीं तो बड़ नहीं के भेल, 15,000 लोग कहाँ नहीं के 5000 से ऊपर में जाती। नीक भेल अहाँके, नीक भेल, इएह ने सब होइके चीज चाही। छोटिया के तोरा मारि देबो हम बताइ दी। बाप रे बाप, देखलियै दर्शक बंधु, अखुनका युग में महिला सब केहन नाटक खेलत से नहि छै। भूत बहाने किछु बहाने नहि तऽ भूत खेलऽ लगलै तऽ हमरा से ठकि लेलकै 5000 रुपैआ आ तोब के सबके अपने बाँटै छलै, कोइ 1500, कोइ 500, कोइ कऽ के आ तेहन हमर मोगिया या से घर के बर्बाद कऽ के राखि देलक घर। आ नहि तो हवा चाही दर्शक बंधु, आय जे हमर महिला गलती केलक हन से अहाँ सब कखनो नहि करब।